कनिया, कनिया। ओ भैया। ओ चुलिये नंग छी। हाँ। कहलिए खाना पीना बनि गेल? बनि गेलै बाबूजी, खा के कखन नहि गेलखिन, ई कहाँ छलखिन? हाँ बुझियौ बुझियौ, गेल छलियै कनि उएह मंदिर पर, ओतै स्नान ध्यान केलियै, पूजा पाठ कऽ के एलहुँ हन। अच्छा। हाँ हाँ। ताले खाना निकालि दिअ। निकालू निकालू, लाउ लाउ। ठीक छै, बोरी होतै कतौ साइड में। लाउ, हम लऽ लै छियै, निकालू अहाँ, अहाँ निकालू तऽ। कते कते लेट लगा दै छथिन, जब तक हम कहै छी खेत छी तऽ नहि मरतुर घर के, तब तक हम केना खाइए से कोई तऽ बात बुझते नहीं रहै है, बस अपने मगन में काम काज में लागल रहे, कोई खाओ चाहे नहीं खाओ, नहीं आय अथी बना होइ छै इनका सबके। आ की भऽ गेलै कनि अबेर सबेर भइए जाइ छै। लाउ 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 तऽ, लाउ तऽ, लाउ। लाबि दै छियै। सैया जी दिलबा मांगेला आ गमछा बिछाई के, आ सैया जी दिलबा मांगेला आ गमछा बिछाई के। आ ये गाना गाबै छलियै, कोनो दिक्कत नहि ने? नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं, हमरा कोन दिक्कत होते है, बैठत ना। और कुछो छै? आय। और कुछो छै? भऽ गेलै? हाँ। अच्छा, अहाँ खेलहुँ? ई घर के मौसम खेबे ने केलखिन, हम कखन खा लिए। ओ से बात छलै, ता कहलहुँ कि अहाँ नहि खेलहुँ तऽ आउ बैसू, आउ खाइए लिअ। नहीं नहीं, ई खा लत ना, बाद में खा लेबे हम। ओह नीके नहि लगतै, नीके नहि लगतै। अरे की भऽ गेलै? आउ आउ आउ, अतै हैया देखियौ बोरा फल से बिछेने छी हम बोरा। ई खा लत ना, हम बाद में खा लेबे। देखा देखा देखा, हम खेबै अहाँ मुँह ताकबै से नीक लगतै? एहिमे कथी यऽ? चरौरी छै। ओह फुलौरियो छानि लेलियै? हाँ। अच्छा लाउ लाउ, आहा अपनो ले। देख देख कनिया, सब तऽ हमरे दऽ देलियै फुलौरी। आहा बड़ा सुंदर है बनल है खाना पीना, बड़ा सुंदर अपने हाथ से बनेलहुँ? नहीं। देखो देखो, हमहूँ सब दिन बताहे खाइ छी। छथिन हमरा हाथ के तऽ कहे, लेकिन जे बात छै दीदी रहै छलखिन तऽ नीक लगैत रहै छलै। किया नहि आनि लै छथिन? ककर नाम लऽ लेलहुँ अहाँ? दीदी के। इएह डाकनी के नाम लै छी, हरा शंखनी के, ओकर नाम चर्चा नहीं लिया। जखनते ओकर नाम चर्चा अहाँ लऽ लै छी तखनते तरबा के लहर मगज पर से चढ़ि जाय। किया आय, कत नीक रहते हिनका निकाल के देते खाला, अपना हाथ से बना के खियेतन, पंखा बैठ के डोलेतन। आ ओकरा ई सब के लुरि कहाँ छै? खानो पीना बनबै छलै देखै छलियै, कहियो नुनगरे कऽ दै छलै, कहियो तेलगरे कऽ दै छलै, कहियो मधुनूने कऽ दै छलै, नीक लागै छलै अंतिमन खायमे एको रत्ती नहि। अहाँके खाना कनिया। केहन बनल छै? आ, बड़ सुन्दर बड़ सुन्दर। कानू नहि खेलना हन, एना करू, इएहमे बैसू। ओह। हम बाद में खा लेबै। वाह बैस। हम बाद में खा लेबै। बैस, खा लिया ना। अरे कोन अहाँ धेने छी भाबो भैंसुर वाला रिश्ता? हाँ दूध तोड़ि के ओहिके साइड कऽ दियौ, ओ तऽ जे अपना जगह जे है से हेबे छै। अरे टीवी सीरियल में देखै छियै? ये रिश्ता क्या कहलाता है, ई सीरियल देखलियै अहाँ कहियो? तें तऽ नहि अहाँके मालूम छै। ये रिश्ता क्या कहलाता है सीरियल में देखबै तऽ भावो भैंसुर एके टेबुल पर खाइत रहै। हाँ, एके गो चम्मच से अंगूर भोंकि के भैंसुरो खा लेलक आ उएह चम्मच से उठा के भावुओ खा लेलक। हाँ, एके गो प्लेटो में राखल रहै छै। अच्छा कालू खाउ। चोरा पटियाली भौजी कहलकै चला सोनार के दोकान पर जाम तऽ कहम, ओहिसे ओकरो साथ करै छै, दुनू कोइ चलि जेबै। खाउ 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 कनिया खाउ। के दाई के दाई, की देखै छियै? चौरा पट्टी वाली चूना लाल भैया के जोरे खाइ है। लोक तऽ भाव भैंस के छाँह में नहि रहै छै, आ केहन है के चौरा पट्टी वाली के दैया के दैया। चौरा पटियाली ये भौजी। पानी पानी हुआ है पानी। हाँ। कहलिए कि सोनार के दुकान पर नहीं जेबा? ना ना, हमर पायल जोड़ा गेलै। जोड़ा गेला? हाँ, जोड़ा के आनि देलखिन भैया। देखियौ ने भैया, जोड़ा के पेहर लेलियै। भैया आनि देला? हाँ। आइये कथी कर छलियै ता पर बैठ के ये? पानी भैया के छल, पानी दै छलियै, पानी। पानी दै छलियै या? ओ से तऽ हम देखबे कलियै, पानी दै छलियै कि की करै छलियै। मुश्किल दाय चाहे। हाँ। की बात, की बात? भौजी कहने छलै कि सोनार के दुकान पर जायब ना तऽ हमरो पायल जोड़बाबे के, ओहि से बोलाबे आयल छी। हाँ, जोड़ा देलखिन। हम तऽ काल्हि आनि देलियै जोड़ा के। हाँ, तऽ अहाँ नहि जेबा? ना ना, तऽ आब हम किया कथी करे जेबै? जाउ अहाँ। अहाँ कैला जायब भैंसुरबा संगे? हाँ हाँ ही करू आ खाउ बैठल। जाइ छी बुढ़बा के कहै ला हम। गेल। हाँ, चल गेलै। गेल गेल, बैस बैस बैस। पता नहीं कहाँ और भात आनि दिए। हाँ, कनी लइए आब, लइए आब। पहिले एक कर खाली हमरो हाथ से। देखियो, साथ में जे कोई गोरा बैस के खा ले, बुझलियै, बुझियो पेटे भरि जा। हाँ। हाँ। ततेक नहि हमरा गायके जे जिबिया मोट भऽ गेल छलै, ताहिके खातिर जे है घास नहि चिबा पबै छलै का, खर नहि खा पबै छलै। लेकिन एकरा जे जिबिया बनबेलियै हन, तब जाकऽ ई घास चिबबै है। हाँ, आ पाउज करै है। पाउज कर, पाउज कर, मिला मिला मिला। हाँ, पाउज कऽ रहलै हन, कऽ रहलै पाउज। धरा धरा धरा, पाउज धरा, पाउज धरा। माल जाल के जे ताकूत नहि करबै आइ, तऽ दूगो दूध फूल कतऽ से होतै? दिन राति माल के जे है हम सेवा में लागल रहै छी। आइ हमर बेटा जे है बड़का चूना लाल, से घरेमे घुसियाल रहै है। आ एगो बेटा झुआल छल, ओ बेटा तऽ परदेसे रहै है का, परदेसे रहै है। आ से ई बड़का छै, एक बेर घुमि के नहि तकै अबै है जे बाबू अकेले की करै है, की नहि करै है का। आँय, अते हाथी सर के माल के हम अकेले सेवा करियै? दूध खा दुनू प्राणी आ सेवा हम ही करे, हमरा करे पड़ै है, हमरा करे पड़ै है। काका, हो काका। के छागे? ओ एगो। ओ घोसकी दाइ? हाँ। की? की कहिया, एगो बात कहिया। आइ गे, तू अखन तक ससुरार नहि गेली हन? आई हो, तू कैला हमरा ससुरार के पीछे पड़ल रहै छ? हाँ। मैं कहलकै जे परसू तरसू चलि जेतै। नहीं गेलियै हन के अथी सोनरबा के देने छियै मंगलसूत्र बनाबे ला। ओ, तऽ ओ बनावे में टाइम लगतौ अखनी। हाँ, तऽ उएह टाइम लगतौ। चौरापट्टी वाली भौजी कहने छलैया हमरा जे कथी? जा जे जायब न सोनार हियाँ तऽ हमरो के हमरो पायल जोड़बाबे के है। ओ। की कहिया, तोरे घरे गेल छलै, कहितो तऽ हमरा लाज लगैया एते जे कुछ कही के नहि। जा गे, कथ कोन बात है जे लाज लगै हौ कहै में? अब लाज शरम वाला बात है तऽ की कहिया तोरा। कुछ ओ तोरो देखल नहीं जाय हो गे धोथिया? आय हो, फैचा के दवाई खेलियो तैयो ने सूट के कहुआ। आय, मुँहे पर हाइप देलक। की कहिया काका। कोन बात कहल कौ, कोन बात? हमरा कथी कह, हम देखली अपना आँख से। देखली? हाँ। हाँ। कथी देखलियन गे? कथी देखलियै, चौरापट्टी वाली भौजी आ चुनालाल भैया दुनू, उ ओकरा मुँह में खिबै छलै, उ ओकरा मुँह में खिबै छलै। बताय भगवान तू गे, यहाँ चुगरी फुलुगरी में रहै छ तू? आय आय गे, चुआलाल हमर बड़का बेटा है का, आ उ कनिया जे भावो होतै, आय तऽ एक संगे केना खेतै गे? हाँ, तऽ तैं नहि ले तऽ तोरा। जुगाम फूर भऽ गेलै। गेलियै तऽ दुनू हाँ हाँ ही खूम करै छलक हँ, आ दुनू ओकरा उ खिबै छलै, ओकरा उ खिबै छलै। लोक कहै छै भावो भैंस के छाह में नहि चलै। ए, हमरा पुतोह के ऊपर अछलन नहि जा जोर तू। आय, इएह लाई लुगरी में रहै छ गे? कहला आय लाई में लुगरी में। सहिए है, आदमी के जेकरा सही बात कहै है ओकरा अच्छा नहीं लगे, ओकरा बुरा लगे है। तो अपने आँख से देखबह ना तैया कहबह। जा। हम जा इधर से। हाँ, तऽ जैबे करै तऽ छी। एगो में दूगो लगा के अबै छै घर में। एगो बेटा के बियाह कऽ लेने छा, दुनू बेटा के रखी है। बुझौ तऽ आँय, ई हमर बड़का बेटा के जे हमर छोटकी पुतोह भावो होतै, आँय, आ तकरा संगे एहन बात भऽ सकै है? ई छै सी नंबर के जाइए लाटा लगैया, घूर घूर बजौनी है का सी नंबर के। कन्या। जे बात है, जते खाना आइ खेलिए गे, ओते हम बाप जनम में कहियो नहीं खेने छलियै, तते खाना खेलिए। से बात छै। दूसरा बेर परसन लऽ ली तऽ कनि भर के बात छै, आँय? सएह, देखियौ देखियौ, लोक घर में खेबै हाँ। तऽ अहाँ दू कर बेसी खेबै। सही बात आ है। अकेला में नहि पेट हाँ, भरत। ई नहि नीक लगै छन ई ई? हाँ। कनिया। ई खा। ए कनिया। हाँ हाँ। लिया लिया लिया, खाओ। बाप रे बाप, देखियौ देखियौ, आँय। सुआय तू घुसकी दे हमरा कहल के ई सब बात ए ई के देख ए भाई के ई बात देख साला विचार तो रहो बेला जा साला विचार रहो हां की भेलै से तू भैंसुर छी ई भाबो है का तू एक खेला में खाइ छली का खरी जा के कहलकै के कहलकै जा के कहलकै के कहतै की कहे वाली कहबो करके रामायण से देखबो के लिए हां भैया के पानि दै छलियै हम हे हाथ हाथ देखिथुन हां ओ हाथ देखाओ देखथुन हे हे देखो अखनो मुंह में लागल है हाथों में लागल है का हमरा मुंह में अखने ओकरा मुंह का उखबै छलै ओकरा मुंह का उखबै छलै का हमे देखलियै धत एहन कोनो बात नहि आइ गुण नहि उठाबत कह दै छियै रे रे जोर काटा तो शरम विचार नहीं हो बाबू बाबू क्या तू लैरा भेजा देन छी का आ त तू मलफाई करै छी बाबा संगे कोन बाबू के नाम ले जा ओइ बाबू के ओइ दोचा के नाम ले ले तू शरम विचार कर कम से कम हैं इत्या दुआरे की करे ई जे बाबू के बेला दे लहरा आ या त पर भाबो संगे सुटपुर सुटपुर कहत रहे का बेला जा निरल जा कहि के आय अरे भाव में तो बुझे छी भाव में तो मतलब जो ऐसे तो तू की चाहे जा हम अंगना में नहीं आओ अंगना में खाना नहीं खाओ भावो भैंसुर के रिश्ता पवित्र रिश्ता होय है ओकरा जे गंदा कर देबी आय त आदमी के भरोसा उठ जेतै दूसरा पर से भरोसा उठ चुप जेतै रहो तो अपन पर बंद करो अहाँ त चुपे रहू जे जे मन करे से करू अहाँ दुनू घर में घुसिया क करू अरे सरबा तो सब बात छीचा बिछा बुझ गेलियौ हन बुझलही दुनू के जे मन करे से घर में कर हाँ हमरा नहीं कुछ करे के बीच में कुछ नहीं करे के है बाप रे बाप एना में त नाक कटा देतै नाक कान हमरा कटा देत अगर गांव घर के लोग सुन लेते त की कहतै का की कहतै आँय हमरे थूक आके लोग देत ताहि दुआरे जे है एहि मौगीके घरवलाके हम फोन कऽ दै छियै घरवलाके फोन कऽ दै छियै आ ओ छड़ा चुआ लड़ै तकरा बहूके फोन कऽ दै छियै आ सबटा बात खोलि कऽ हम कहि दै छियै जे अपन अपन जे है परिवारके सम्हार आ अपन अपन जे घरवालीके सम्हार हाँ तभिए होतै नहीं तऽ अपना ऊपर हम जिम्मेवारी नहीं लेब नहीं लेब जिम्मेवारी माथा पर कन्या के एते हम मानदान करै छलहुँ से हमरा पीछे के गद्दारी केलक हन एकरा तऽ हम जेबै तब हम एकरा बतेबै हम आ तेहन हमरा भैया के लगतै भाबो आ तब गेलै हमरा कन्या लग एकरा तऽ हम छोड़बै कहाँ एनाहिते कि हमरा बाबू एकाएक फोन केलक हन तेनाहिते हम विदा भऽ गेलहुँ हन ओकरा हम विश्वास पर भैया छोड़ने छलहुँ भाई साहब के आ से हमरा पीछे गद्दारी कऽ लेलक हन एना हेबाक चाही आ से भैया हम नहि बुझै छलहुँ से एना हमरा पीछे करत बर्बादी से आ तेहन हमर कनिया ओहो अपन ओकरामे सटि गेल हन ओकरा भैया हम कथीके कमी दै छलहुँ आ से नहि कहि ओकरा तऽ हम की नहि हम बतेबै जते बुझि रहल यऽ तते नहि हम घरसँ निकालि देलहुँ तऽ फेन कथी लए भाइयों के भैया छोड़बै नहि ओकरा हम ओ भैया हो भैया ओ हम नहीं जान लिए कि मनसा हमर एहन कांड करतै हो ओ हम केना रहबै साल बिना या चुप ना जा रहल छियै ना काने से खींचा से होतौ जाइ छै घर आ सरबा के घरे पर बेइज्जती करबै हैं हमरा बहिन से झगड़ा लड़ाई कऽ के नहिरा भेज देलक आ ई भाभो संगे जे है सिप्पी टिप्पी कऽ रहल है ने ई धोखी के तऽ हम छोड़बै ना खाली हमरा पहुंचे दो तोहर दियादनी के हम छोटकी हो जे कते ओकरा लाज विचार है जे भैंसु संगे केना हां हां ही करिए बाबू एहन बात छल तऽ हमरा किया ने बतबै छल फोन से हमरा तू फोन देने छी जे हम कहि दियौ कोनो बात आँय तऽ तोरा बढ़िया लग छल देखै मे कनिया बेकहल भऽ गेलौ हमरा बात नहि मानै हौ चार चटी के मार मारे छल पहुनमा बाबूजी मिलिए गेलै बाबूजी गोर लागै छी खुशी रहू कनिया। गोर लागै आबि छी गेलियै। अरे हम कहियो नहि जलियै गिर कर पुता एते बड़का गद्दारी हमरा साथ करता बाप रे बाप हम कतौ मुंह देखावे लायक नहीं छी हल्ला गुल्ला नहि बाबूजी करू ई सारा सारी जे हमर बहिन के घर उजाड़ के काम कर रहल कि नहीं कर रहल हैं? हम करै छी कहू ना हम करै छी घर उजाड़े के काम आ जीजाजी अहाँ के कनको अथी बहु सम्हार में हम नहीं गाँव रहल में है रहै छियै कि हम बाहर परदेश ई में तऽ परदेश में रहै है परदेश में रहै छी अपने रहै छियै परदेश आ मौगी घर में खेलै छियै हमरा कोई फोन नहि करै छै बाबू ने फोन करै छै एक बात कान खोल के सुन लिया झूनालाल हाँ। अहाँ के मौगी के हम छोड़े वाली नहीं छी हम ओकरा झोटा पकड़ के पोटा बाहर हम निकाल निकालि देबै देबै भैया तो के। हमरे नाम छोड़बै दिया नहि। बाबा आता नहीं बाजू ई सब बात अच्छा, लोग सब घाबर- सुनै है का हंसा घबरो रहे नहि, चल हंसा रहे चल ओकरा घरे पर जाके बेइज्जती बेइज्जती के करबै कहे के छै घर पर कहे के ओहन नहि हम बुझै छलहुँ बाप रे कन्या हां कोनो तरह के अगर दिक्कत हुआ तो यहाँ नहीं क्या कहल करब की कहै छै भरि दिन खटते खटते डाँड़ हाथ दुखाए लगैत रहै आ भऽ जाइत हेतै भऽ जाइत हेतै की करबै अरे हम नहि जानि देबै तऽ के जानि देत अहाँके इएह तऽ बात अहाँके है सैयो यऽ गाँवमे बजर खसो सिया के नाम नहि लौथु हँ ताहि दुआरे तऽ जानि दै छी अरे मनसा जा दे बाप रे बाप। घीच के ला इधर, घीच के ला, घीच के ला। अहाँ शांत रहू, अहाँ शांत रहू। बाप रे की बाप। तोरा धराउ ना, तोरा हम भूसप्पा डसा दू, तोरा हम टुनकी में धो दू, तोहर हम श्राद्ध कऽ दू, तोरा नाम के हम सिंदूर में टालू, तोरा नाम के चूड़ी फोड़ू रे सरदुआ। फोड़ ले ना। कथी रखल हौ? बाराती साँझ का बियाह केने छलियै, कोनो उढ़ैर के नहि हमर बहिन आयल छलै घर में। अरे बात कुछ बुझियौ ना यार। बात कथी बुझबै? इहे चलते हमरा बहिन से झगड़ा लड़ाई कऽ के भेर भेर नहिरा भेज दै छियै, आ ता भावो संगे छहर मरकल छियै। अरे एहन कोनो बात नहि छै। निर्लज्ज जी केहन भऽ गेलै? नीचा उतर, नीचा उतर। अखनी भैया तू की करै छह? लाज लगै है। तू साफ ऐसा अन्याय करै छह। देखी बौआ, बाप रे बाप, कनिया लगतै गेल छै। भाबो आ जाइ छै सोतल लए। देखी बौआ, रे कनिया मौगी के गेल मुंह छलै। महकै छलौ, रे मौगी के मुंह नहि सोहाइ छलौ रे टुनकी वाला अरे सरदुआ। कनिया गेल छलै पानि भरै लए कल पर, कदली लागल छलै कल पर, पैर पिछड़ि गेलै, चार मसैक गेलै। एकरा तऽ मन है। जा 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 जा। हे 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 हे। रे तोरा बड़का भाय छियौ। बड़का छै रे, तू बड़का बड़का अरे को प्रतीक्षा राम के चीज है। कुत्ता बनल ये, हम खट्टा लागै छै, ओ नीक लागै छै। भावो भैंसुर के की रिश्ता होई है? हाँ? भावो भैंसुर के छाव में भावो के जे खाना नहीं परछाव रहै। में चले है त गंगा स्नान करे रिश्ता है। के गिलता गिलता देखा दो में गिलता गिलता ई कोन साई बौ समझ लेलियै, साई बौ जेना बौ के मालिश करे छी तेनते बौ हौ रे। रे बियाह कर लेते उमकी चलो बियाह कर ले, बियाह कर ले, जो बियाह कर ले। देख अन्ने जो, अन्ने जो, अन्ने जो, अन्ने जो, हमरा लग नहीं आ, हमरा लग नहीं आ। हाँ भैया, कहलियो कि हमरा ला लड़का खोजा, आ एकरा सामने में हम बियाह क के देखेबै, तोरा से नीक छोरा से बियाह करबो। गेला लड़का कथी ला खोजबै? एकरे बढ़िया से ठीक क कर, एकरा टीक पकड़, टीक पकड़ के ठीक कर, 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 अपने सुधर जेतै। आब जे झगड़ा कर दो तो तोरा घर जाय के जरूरी नहीं, मरिया एते जी है एते, एकरा करेजा पर चढ़ के दरार दरारी। बाप रे बाप, हमरा मारे छला चार चोरी के मारे। हां आ उ मौगी के केहन मीठ कर लगे अपन क्या मौगी दुआरे के झगड़ा कऽ के यहाँ के लड़का भेजै छै? क्या दुआरे? करबा कहीं के अपना बहू के कहियो प्यार दुलार भाव संगे लफड़ नींद के मर जाय के चाही। केहन भऽ गेलियै, केहन भऽ गेली? अहाँ से हमरा ई उम्मीद नहि छल। हाँ? जते घटिया काम कुत्ता करब भावो पर के साथे चट्टा ना करबै, नहीं बाप रे सन। बाप। पूरा गांव गांव घिना देलक। हल्ला नहि करियौ, हाँ, से की? हल्ला नहि कर। बात फरिक से सुनि जेतै तऽ दूर छी दूर छी। मार जाओ, मार, मार। लाज लगै, लाज लगै है। के मारिए के हो तऽ चल घर में मारिए हमरा, भावो के सामने में लाज लागे। ना 10 गो लोग ओतऽ समझे कि केहन एकर शिक्षा इज्जत विचार है। कते है, हाँ? इज्जत एते बुरा इज्जत नहीं। बारे ला सोचते, इज्जत के बारे में सोचते तो भावो साथे ना करबे ना करते। तू हम ठटबै छौ घर में तोरा। ल जाओ। आ पाँच पाती ओकरा झाड़ि देबै घर में लऽ जाके। ले जाओ रे उर्रा मर्दावा। गई, तोर के मुँह तकै छह, लऽ जाओ घर में, एकरा बढ़िया से सुधार सुधार लऽ जाओ। आ दिया खाय फट फट। बाबूजी बाप रे बाप। अब हमहूँ की करी, हमहूँ जाइ छी घर, हम तऽ समझा बुझा देलियै। आब जे अहाँके बेटा एना करतै तऽ फेर हम थाना पुलिस लऽ के भने घर पर अहाँ के समझा बुझा देलियै। हम कहि देलहुँ। देखलियै दर्शक बंधु अपने सब, आँय ई हमर छोटकी पुतहु के हमर बड़का बेटा के छिचा बिचा केहन छलै का? आँय दुनू रिश्ता में बुझियौ भावो भैंसुर छलै, आ लेकिन ओहि रिश्ता की केलकै, कादो में गिलटा गिलटा कऽ देलकै का। एहन हेबाक चाही? एहन नहि हेबाक चाही। भावो भैंसुर के रिश्ता कहै छै पवित्र रिश्ता होइ है, ओकरा लोक दूरी बना कऽ रखै है। पहिले के लोक सब कहै छलै कि भावो भैंसुर के छुएला से लोक गंगा कमला जकाँ नहाय छै, आ से देखियौ बेलज्जा बेलज्जा सबके की केलकै से, रिश्ता के घोर मठा कऽ कऽ खत्म कऽ देलकै। ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि जे गलती हमर बेटा पुतहु केलक से गलती अपने सब नहि करब।